जय मिथिला जय मैथिली। शुभ संध्या सब गोटे के। आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि C TET Maithili. C TET Maithili भाषा आ भाषा अर्जन, भाषा अर्जन, ठीक छै। भाषा आ भाषा अर्जन, भाषा लैंग्वेज आ भाषा अर्जन, भाषा कोना अर्जित कयल जेतै ओहिके बारे में। भाषा की अछि? भाषा की अछि? भाषा ओ माध्यम अछि जाहिसँ मनुष्य अपन विचार, भावना, इच्छा आ अनुभव दोसर व्यक्तिसँ व्यक्त करैत अछि। भाषा आ बोलीमे अन्तर होइए, याद राखब। दोसर शब्दमे भाषा मनुष्यक विचार, भाव के ध्वनि, भाव के ध्वनि शब्द या वाक्य के माध्यमसँ, या शब्द या वाक्य के माध्यमसँ। वाक्य कखन होइ छै? जखन एक से बेसी शब्द हम लै छियै। वाक्य के माध्यमसँ व्यक्त करबाक सामाजिक व्यवस्था अछि। आ भाषा से रिलेटिव अहाँके प्रश्न सब अबैत अछि, ठीक छै, अबैत अछि। आवाज जा रहल यऽ? आवाज क्लियर अछि? ई पीडीएफ अहाँ सबके डाउनलोड के ऑप्शन ओहिठाम भेट जायत। डाउनलोड के ऑप्शन ओतऽसँ अहाँ डाउनलोड कऽ कऽ अहाँ सब प्रिंट आउट कऽ सकै छी, ठीक छै। भाषा अर्जन, लैंग्वेज एक्विजिशन, भाषा अर्जन, भाषा हमरा कोना प्राप्त होइ छै, कोना अर्जित होइ छै? सबसँ पहिने भाषा हम अपना परिवार, जखन बच्चा जन्म लै छै आ ओ अपन परिवारमे सबसे पहिने ओ इशारा, ध्वनि के माध्यमसँ अपन मातृत्व भाषा, अपन मातृत्व भाषा जे छै से अहाँके सीखै छै। सबसँ पहिला जे भाषा हुनक होइ छै ओ मातृत्व भाषा रहै छै, याद राखब। बच्चा जन्मक बाद अपन परिवार, समाज आ वातावरण में रहैत रहैत बिना नियम पढ़ने, अब जरूरी नहि छै कि भाषा हम अहाँ पढ़ि लिख के बाजै छियै, भाषा सब गोटे बाजै छै, अशिक्षित शिक्षित सब गोटे बाजै छै, लेकिन पहिल भाषा जे होइ छै ओ होइ छै मातृत्व भाषा, ठीक छै। आवाज क्लियर जा रहल अछि? एक बेर कमेंट अपने लोकनि कऽ दियौ। तऽ याद रखब, भाषा अर्जन सबसँ पहिला काज हमर जन्मक बाद जे छै से अपन परिवारमे, हम अपना समाजमे आ ओहिठामके जे वातावरण रहै छै ओहि हिसाबसँ जे छै से हम भाषा सीखै छी, बाजै छी, ठीक छै। भाषा अर्जन के विशेषता की छै ओ जानी। भाषा प्राकृतिक प्रक्रिया अछि, कोनो औपचारिक शिक्षा आवश्यक नहि अछि। यानी युगो युगो से जब एहि धरती पर मानव जन्म लेलकै तहिए से ने भाषा छै। धीरे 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 ओहि भाषाके अहाँके विस्तारित होइत गेलै, अलग अलग क्षेत्रमे अहाँके गेलैया, अलग अलग क्षेत्रमे अलग अलग धरातल पर गेलैया। ओहिठाम जतऽ जतऽ गेलैया मनुष्य, जतऽ जतऽ फैलैया, ओहिठाम भाषाके अलग अलग विकास भेलै, अलग अलग भाषा फुटलै। तऽ एकटा अहाँके भाषा वैज्ञानिक यानी विज्ञान जे पढ़बै अहाँ, भाषा विज्ञान, जाहिमे you ji C नेटसँ रिलेटिव अहाँ सबके ओहिमे बहुत विस्तृतमे पढ़ऽ पड़त, ओते डीपलीमे जाइके नहि छै। नॉर्मल प्रश्न अहाँ सबके सी टेटमे भाषासँ अबैत अछि। ठीक छै? कोनो औपचारिक शिक्षाके आवश्यक नहि छै, यानी भाषा सिखबाक लेल जे छै से कोनो औपचारिक यानी कोनो हमरा अदर जे छै से ज्ञानके आवश्यक नहि छै। मातृभाषा एहि प्रक्रियासँ सीखल जाइत अछि। भाषा अर्जनके विशेषता सबसँ पहिने मातृभाषा जे छै से एहि प्रक्रियासँ सीखल जाइत अछि। अनुकरण, लिमिटेशन आ वातावरण महत्वपूर्ण योगदान रहैत अछि। भाषा सीखयके लेल हमरा जे छै से वातावरण आ अनुकरण यानी अनुसरण करैत वातावरणके योगदान रहैत अछि। बच्चा सुनैत सुनैत बोलब सीखैत अछि, बाजब सीखैत अछि। यानी बच्चा सबसँ पहिने देखैत हेबै अहाँके, पहिने ओ धीरे धीरे हमर बातके जे छै से हम अहाँ जे गप करै छियै ओ बातके सुनै छै, ओकरा हम इशारा करै छियै तऽ ओ हमरा दिसन जे छै से आकर्षित होइ छै। बच्चाके जब भी हम पुकारै छियै, पुचकारै छियै, तऽ ओ अहाँ तरफ जे छै से आकर्षित होइ छै। तकर बाद ओ धीरे धीरे किछु वर्ड सबके, जेना पप्पा, माँ, बाबूजी, एहन शब्द सबके जे छै से ओ ध्यान केन्द्रित करै छै, सुनै छै। सबसँ पहिला काज छै ओ सुनिके जे छै से भाषा सीखै छै। ठीक छै? मिथिलामे जन्मल बच्चा बिना स्कूल जाय मैथिली बोलब सीख सकैत अछि, यानी बोली सीख सकैत अछि, भाषा सीख सकैत, बजनाइ सीख सकैत अछि। मिथिलेमे नहि, आनो ठाम जतऽ मातृत्व भाषा छै तऽ बच्चा जन्म लै छै बिना स्कूल गेने। यानी मानि लिअ जे बच्चा स्कूल नहि पढ़ै छै, जे पढ़ै लिखै नहि छै, ओ नहि बाजै छै? बाजै छै, बाजै छै। ठीक छै? ठीक छै, बाजै छै। सीटेट में एहिठाम से अच्छा खासा प्रश्न रहत। अहाँके सबटा सिलेबस तैयार भऽ चुकल यऽ, ए टू जेड हम सिलेबस तैयार कऽ देलहुँ। अब अहाँ सबके परेशानी नहि होबाक छै। हम रवि दिन कहने छलहुँ जे टेस्ट सीरीज भऽ जेतै, मुदा ओहिमे पूरा टेस्ट सीरीज कम्प्लीट नहि भेलै, किछु रहि गेल छै, तऽ एक आध दू दिनके आओर समय टेस्ट सीरीज अहाँके जे छै से साइट पर भेट जायत, जाहिमे मोटा मोटी 100 के लपेटमे अहाँके टेस्ट सीरीज ओहिमे रहत। लेकिन स्टार्टिंगमे 50 टा टेस्ट सीरीज देल जायत। मानि लिअ कोनो बच्चा ओ लऽ लै छथि, तखनो ओहिमे अहाँके टेस्ट रहबे टा करत आ वएह टेस्टके हम अहाँ सबके टेस्ट लऽ लेब। कहैके मतलब भेलै ओ टेस्ट हम अहाँ सबके लऽ लेब, लेकिन टेस्ट सीरीजमे अनलिमिटेड रहत। भाषा अधिगम, लैंग्वेज लर्निंग, भाषा अधिगम, भाषा कोना सीखब? भाषा अधिगम एकटा औपचारिक अछि, मानि लिअ फॉर्मल प्रक्रिया अछि। मानि लिअ अहाँके मातृत्व भाषा हमरा मैथिली आबैया, आब हमरा अंग्रेजी सिखबाक छै, हिंदी सिखबाक छै, संस्कृत सिखबाक छै, तऽ ओहिके लेल की छै? शिक्षा आवश्यक छै, विद्यालय जरूरत छै, पुस्तक के आवश्यक छै, पुस्तक के पोथी मैथिली में कहल जाइ छै, अभ्यास लर्निंग आवश्यक छै। ठीक छै? माध्यम से हम भाषा सीख सकै छी। ठीक छै? मानि लिअ अहाँके मातृभाषा आबैया, अदर भाषा या अदर कोनो भी चीज सिखबाक लेल जे छै से हमरा शिक्षाके आवश्यक छै ने। मानि लिअ जे अशिक्षित छै तऽ ओ तऽ मातृत्व भाषामे, लेकिन ओहो शुद्ध मातृत्व भाषामे, मतलब जे बोलचालके जे ग्रामीण परिवेशके जे भाषा छै वएह ने बोलतै, आ साहित्यिकी भाषा तऽ नहि बाजि सकै छै। जे पढ़ल लिखल नहि रहतै ओ तऽ साहित्यिकी भाषा तऽ नहि बाजि सकै छै, मुदा जे पढ़ल लिखल रहतै, जे शिक्षित रहतै, तऽ ओ कोनो भी भाषामे अहाँके ट्रांसलेट कऽ के अहाँके देश विदेश कतहु दुनिया घुमि सकै छै। यदि अहाँके इंटरनेशनल भाषा, अहाँके अंग्रेजी भाषा आबि रहल यऽ, तऽ अहाँ पूरा दुनिया विश्व घुमि सकै छी। ठीक छै? विशेषता, अब विशेषता की होइ छै? कतऽ कतऽ अहाँ विद्यालयमे सीखै छियै? व्याकरण नियम से सीखल जाइ छै, सचेत प्रयास आवश्यक छै, पढ़ब लिखब आ परीक्षा पर जोर दैत अछि। विद्यालयमे हिंदी, अंग्रेजी, संस्कृत पढ़ब सीखल जाइत अछि। भाषा अर्जन आ भाषा अधिगम में अंतर जानियो। भाषा अर्जन आ भाषा अधिगम में अंतर जानियो, ठीक छै। भाषा अहाँके तुरंते समाप्त नहि होय वाला यऽ, एहिमे अहाँके टाइम लागत। सबसे पहिने देखियौ भाषा अर्जन आ भाषा अधिगम में अंतर की छै। भाषा अर्जन जे होइ छै ओ अहाँके प्राकृतिक प्रक्रिया अछि, प्राकृतिक प्रक्रिया अछि, वातावरण से होइत अछि। मातृभाषा सीखल जाइत अछि, नियम नहि पढ़ाओल जाइत अछि। सहज प्रक्रिया, आसान प्रक्रिया होइत अछि, ठीक छै। मुदा भाषा अधिगम की होइ छै? औपचारिक की होइ छै? यानी अहाँके औपचारिक प्रक्रिया भऽ गेलै, यानी अहाँ ई शिक्षक शिक्षित भऽ के एकरा अहाँ अदर भाषा सब सीख सकै छी, इंग्लिश, हिंदी, संस्कृत विद्यालयमे अहाँ सीख सकै छी। दोसर भाषा सीखल जाइत अछि विद्यालयके अन्तर्गत, नियम सिखाओल जाइत अछि। पुनः अहाँ मानि लिअ एकर नियम अहाँ व्याकरणके नियम अपनौबै आ अभ्यास आधारित होइ छै। मानि लिअ अहाँ बेर बेर अहाँके रट्टा मारबै, अभ्यास करबै। मुदा भाषा अर्जनमे जे छै से प्राकृतिक प्रक्रिया होइ छै स्टार्टिंगसँ, ठीक छै। सबसँ पहिने अहाँके लैंग्वेज स्किल जानि लियौ। ई अहाँके पूछै छी कि लैंग्वेज स्किल कएटा होइ छै? अहाँके 4टा होइ छै। एकरा याद करैके एकटा आओर तरीका छै। भाषा के जे लैंग्वेज स्किल छै, यानी ओकरा कौशल कहल जाइ छै, ई अहाँके एकर एकटा ट्रिक हम बना देलहुँ। पहिने श्रवण होइ छै। मानि लिअ बच्चा जखन जन्म लै छै तऽ सबसँ पहिने ओ की होइ छै, ओकर ध्यान कतऽ जाइ छै? सुनि के, सुननाइ स्टार्ट करै छै। तकर बाद ओ बजनाइ सीखै छै, बाजै छै, ठीक छै, बजनाइ बजनाइ। तकर बाद बढ़ते क्रममे पठन, आ तकर बाद ओ लेखन प्रक्रिया करै छै। याद राखब, इहो अहाँके पूछि सकैया। श्रवण, बजनाइ, पठन, लेखन, यानी श्रवण, लिस्टनिंग, ध्यान सुनब, स्पीकिंग, रीडिंग आ राइटिंग, यानी ध्यान से सुनब, अपन विचार व्यक्त करब, वाचन यानी बोलब के अपन विचार व्यक्त करब, आ लिखल सामग्री पढ़ब आ अपन विचार लिखब। ई भाषा के 4टा कौशल होइ छै। याद रखब, जो अहाँके पूछत कि भाषा के कते कौशल होइ छै, तऽ 4टा कौशल होइ छै। ई चारू के नाम अहाँके दऽ सकैया। आ एकरा अहाँके याद राखे के एकटा LSRW skill सेहो कहल जाइ छै एकरा, ठीक छै। भाषा शिक्षकक भूमिका। आब जखन अहाँ शिक्षक बनबै तऽ अहाँके अहाँके की कर्तव्य बनैया, अहाँके की, अहाँ की भूमिका निभाबै छी, अहाँ बच्चाके पढ़बऽके लेल की भूमिका निभाबै छी, अहाँके कर्तव्य की कहैत अछि। सबसे पहिने बालक के बोलबाक अवसर देल जेतै, यानी कोनो बच्चा अहाँ से प्रश्न पूछैया तऽ की ओकरा हम डाँटि देबै? नहि ने डाँटबै। यानी बालक के, बच्चा के बोलबाक अवसर देबै। बच्चा किछु कहि रहल छै तऽ ओकरा हम बाजै के अवसर देबै ने, ठीक छै। दोसर, ओकर त्रुटि, ओकर जे गलती छै ओकरा सिखबाक अवसर मानब मानब, यानी जे किछु गलती दै छै तऽ ओकरा पुनः दोबारा हम सीखैके अवसर देबै ने। आ गतिविधि आधारित शिक्षण करब। मानि लिअ कोनो स्किल सब एहन होइ छै जेना कोनो सामग्रीके साथ जे छै से ओकरा हम सिखाबऽके प्रयास करबै। समूह कार्य, बच्चा सबके समूह बना के कोनो कार्य देबै, प्रश्नोत्तर देबै, ओकर चर्चा करबै। आ मातृभाषाके सम्मान करबै। आब जे मानि लिअ केओ अहाँके हिंदी इंग्लिश जानै छै आ ओ मातृत्व भाषामे गप करै छै तऽ ओकरा हम जे छै से अपमान नहि ने करबै, ओकरा हम सम्मान करबै और हम जोर देबै कि ओ मातृत्व भाषामे बाजै। कियाकि आब तऽ देखै छियै आब हर क्षेत्रमे जे छै से मातृत्व भाषाके जे छै, जेना सीटेटमे अहाँके मैथिली सेहो लागू कऽ देलकै ने। आ मातृत्व भाषा के सम्मान हमरा देबाक छै। आवाज स्पष्ट जा रहल अछि? आवाज क्लियर अछि? दोसर, अब सीटेट लेल किछु महत्वपूर्ण तथ्य ई देखियौ। ई क्लास कम से कम 6 7 टा अहाँके क्लास रहत, कम से कम 10 टा क्लास, 6 7 टा नहि, 10 टा क्लास एहि पर भाषा से रिलेटिव अहाँके रहत। ई भाषा से रिलेटिव अहाँके जे छै से पहिल अहाँके क्लास अछि, ठीक छै, पहिल क्लास अछि। तकर बाद किछु व्याकरण प्रश्न रहत, ठीक छै। सिलेबस अहाँके हम दऽ देने छी, सिलेबस अहाँ सब लिख लेबै। सीटेट लेल महत्वपूर्ण तथ्य जानियौ, प्रमुख तथ्य। भाषा अर्जन प्राकृतिक प्रक्रिया अछि, हम पहिनहिए कहलहुँ, प्राकृतिक प्रक्रिया छै, नेचुरल छै। मातृभाषा शिक्षा देलासँ सीखब सरल होतै। यानी मानि लिअ एखन के डेट में मानि लिअ हम किनको मैथ बुझाबै छी, मैथ ओना हिंदी अंग्रेजी में रहै छै, यदि ओकरा हम अपन मातृत्व भाषा में मैथ सिखाबै छियै तऽ ओकरा आओर बच्चा के सरल भऽ जाइ छै। बालक केंद्रित शिक्षण सर्वोत्तम मानल जाइत अछि। भाषा उद्देश्य, भाषा भाषा के उद्देश्य केवल व्याकरण नहि, प्रभावी संप्रेषण सेहो अछि। भाषा त्रुटि से सिखबाक प्रक्रिया अछि। पहिने हम गलती करबै तखने ने हम भाषा के नीक से बुझबै। यानी बच्चा कतौ ने कतौ अहाँके गलती करै छै, मानि लिअ कि ओ एग्जाम में फेल भऽ जाइ छै तऽ की ओ अहाँके सीख लै छै कि हमरा कतऽ दिक्कत भेलै, हम कई ठाम मतलब कमी केलियै, किया हमरा मार्क्स कम एलै। भाषा अर्जन ककरा कहल जाइत अछि? तऽ प्राकृतिक रूप से भाषा सिखबाक प्रक्रिया के भाषा अर्जन कहल जाइत अछि। बच्चा के पहिल भाषा कोन सिखबैत अछि, कोना सिखैत अछि? तऽ परिवार से आ वातावरण से मातृत्व भाषा सिखैत अछि, मातृत्व भाषा सिखैत। भाषा अधिगम कतऽ से शुरू होइत अछि? तऽ भाषा अधिगम अहाँके जे छै से विद्यालय से शुरू, विद्यालय से ने हम अनेक भाषा सीखै छियै। भाषा के पहिल कौशल की अछि? तऽ पहिल कौशल श्रवण अछि, श्रवण अछि। हम एहि पर हम चर्चा केने रही। भाषा के पहिल अहाँके जे छै श्रवण भऽ गेल, दोसर कौशल भऽ गेल अहाँके बोलब यानी वाचन भऽ गेल, ठीक छै, स्पीकिंग भऽ गेल, आ तेसर भऽ गेल रीडिंग, आ चारिम भऽ गेल राइटिंग, याद रखू। आ लिस्टेनिंग जे छै से अहाँके पहिल श्रवण भऽ गेल, भाषाके पहिल कौशल। पूछि सकैए प्रश्न कि भाषाके पहिल कौशल की अछि, ठीक छै, श्रवण। श्रवण मतलब सुननाइ। भाषा शिक्षणक सर्वोत्तम दृष्टिकोण की अछि? तऽ यानी सर्वोत्तम दृष्टिकोण की अछि? तऽ भाषा केंद्रित गतिविधि आधारित शिक्षण, यानी बच्चा के लेल सिखाबऽ के लेल जे एक्टिविटी जे होइ छै ओ बच्चा के केंद्रित करबाक छै, ठीक छै, ओ होइ छै। यानी कोनो खेल सामग्री से या कोनो भी चीज से ओकर बच्चा के मेन ध्यान के जे छै से केंद्रित करबाक छै। सीटेट मैथिली के लेल जे छै से भाषा प्रकृति की होइत अछि? Natural nature of language, nature of language. भाषा प्रकृति से अभिप्राय अछि भाषा के मूल विशेषता व स्वभाव से अछि, मूल विशेषता व स्वभाव से। भाषा प्रकृति के प्रमुख विशेषता की अछि? तऽ विशेषता नंबर 1 देखियौ, विशेषता नंबर 1 अछि कि भाषा एकटा सामाजिक व्यवस्था अछि, भाषा एकटा सामाजिक व्यवस्था अछि, भाषा विकास समाज में होइत अछि। आब अहाँ सब जेहन माहौल में रहबै, जेहन समाज में रहबै, एहन हम अहाँके भाषा एक्टिविटी हैत। समाज बिना भाषा के अस्तित्व संभव नहि अछि, ठीक छै। समाज के रहैके मतलब भेलै अहाँ कोन समाज में रहि रहल छियै, शिक्षित छै ओकर सोसाइटी केहन छै, ओकर वातावरण केहन छै, ओकर प्राकृतिक वातावरण धरातल केहन छै, ओ सब सबटा अहाँके निर्भर करै छै। भाषा विचार विनियम माध्यम अछि, यानी मनुष्य अपन विचार भावना विनिमयक, यानी अपन भावना के, अपन अनुभव के, अपन सूचना भाषा के माध्यम से व्यक्त कयल जाइ छै। कोनो अहाँके भावना अछि, किछु अछि, अनुभव अछि, ओ अहाँ सूचना भाषा के माध्यम से अहाँ व्यक्त करबै। भाषा अर्जित संपत्ति अछि। भाषा की अछि? अर्जित संपत्ति अछि, यानी मनुष्य भाषा जन्म से नहि आनैत अछि, बल्कि परिवार और समाज से सीखैत और सीखैत जाइत अछि, यानी अर्जित संपत्ति अछि। अहाँ एक से बेसी भाषा सीख सकै छी। मातृत्व भाषा अहाँके प्रथम भाषा भऽ गेल, ओहिके अलावा अहाँ अनेको भाषा सीख सकै छी। ताहि लऽ कऽ भाषा अर्जित संपत्ति अछि। भाषा परिवर्तनशील, भाषा अहाँके परिवर्तन होइत रहल यऽ देश के आधार पर, समाज के आधार पर, धरातल के आधार पर, ठीक छै, वातावरण के आधार पर, सब चीज पर जे छै से भाषा चेंजिंग होइत रहै छै। आब अहाँ 500 मीटर जेबै, 500 किलोमीटर जेबै या 100 किलोमीटर पर जेबै तऽ अहाँके भाषा चेंज होइ छै, पानि चेंज होइ छै, ठीक छै। समय, स्थान और समाज, समय, स्थान आ समाजक अनुसार भाषामे परिवर्तन होइत रहैत अछि। नव शब्द यानी नवका शब्द जुड़ैत अछि, किछु शब्दके प्रयोग कम भऽ जाइत अछि। मानि लिअ, जेना मानि लिअ एखन जे प्रेजेंटमे हम स्टैंडर्ड मैथिली बाजै छियै, पहिलुका जे छै से मैथिली जे अखुनका मैथिलीमे अहाँके जे 15 साल पहिने या 20 साल पहिने जे मैथिली बाजै छलै आ एखन जे प्रेजेंटमे जे सब शिक्षित भेल जाइ छै ओकर भाषामे आ जे नहि पढ़ल लिखल रहै छै हुनका भाषामे किछु तऽ किछु अन्तर होइ छै। लेकिन किछु किछु भाषा एहन होइ छै कि मानि लिअ कोनो नव भाषा जुड़ै छै, यानी नव नव शब्द जुड़ै छै आ किछु पुरान शब्द अहाँके हटल जाइ छै, ठीक छै, कम होइत अछि। भाषा परम्परागत अछि, एक पीढ़ीसँ दोसर पीढ़ी अहाँके हस्तान्तरित होइत अछि। जेना हम बाजै छियै वएह भाषा भऽ सकै छै कि आबैवला 100 बरख बाद जे छै से मैथिली किछु आओर चेंज भऽ जाय। आइसँ 100 बरख पहिने या 200 बरख पहिने मैथिलीके अलग मतलब किछु ने किछु डिफरेंस भेलैया। अहाँके आदिकालमे जेबै तऽ ओहि समयमे भाषाके पहिने जे एखन जे प्रेजेंटमे हम मैथिली बाजै छियै ओ मैथिली पहिने अवहट्ठ कहलाबै छलै। आ मानि लिअ सबसँ पहिने तऽ अहाँके संस्कृत संस्कृत भेल, संस्कृतके बाद जे छै से प्राकृत भाषाके विकास भेलै, प्राकृत से जे छै नहि प्राकृत से जे छै से अपभ्रंश भेलैया आ अपभ्रंश जे छै से अहाँके अपभ्रंशसँ अवहट्ठ भेलैया, अवहट्ठसँ मैथिली भेलैया। तऽ देखियौ भाषा प्रतीकात्मक अछि, यानी भाषामे ध्वनि अछि, शब्द अछि, चिन्हक माध्यमसँ अर्थ व्यक्त कयल जाइत अछि, ठीक छै। भाषा नियमबद्ध अछि, हँ भाषा नियमबद्ध होइत अछि, यानी प्रत्येक भाषाके अपन व्याकरण होइत अछि। यानी अब एहन तऽ नहि छै कि मानि लिअ चलू ठीक छै, शुद्ध मैथिली पढ़बाक लेल की करऽ पड़त? शुद्ध मैथिली पढ़बाक लेल अहाँके व्याकरण बुझऽ पड़त। सब भाषाके अपन एकटा व्याकरण होइ छै, चाहे बांग्ला होइ, चाहे हिंदी होइ, चाहे इंग्लिश होइ, भाषाके व्याकरण होइ छै, वर्तनी होइ छै, वाक्य होइ छै, रचना होइ छै, शब्दकोश होइ छै। भाषा सृजनात्मक होइत अछि, सीमित शब्दके प्रयोग यानी कमो समय शब्द अछि तऽ ओकर असीमित वाक्य हम बना सकै छी, असीमित वाक्य हम बना सकै छी। भाषा परिवर्तनशील आ विकासशील होइत, यानी भाषा परिवर्तन होइत अछि आ मुदा विकास सेहो होइ छै। यानी भाषाके परिवर्तन होइ छै, यानी स्थान लऽ के अहाँके परिवर्तन होइ छै। नेपालमे चलि जइयौ, यानी मिथिलाके इतर इतर मैथिली कतऽ बाजल जाइ छै तऽ अहाँके नेपालमे सेहो मैथिली बाजल जाइ छै। हालाँकि एकर विस्तृत जानकारी लेबाक लेल अहाँके जे छै से कियाकि सीटेट के छै तऽ 30 नंबर के छै, तऽ ओहि अनुकूल अहाँके सिलेबस तैयार कयल गेल छै और ओहि अनुकूल अहाँके क्लास देल जाय। यानी समय के अनुसार भाषा निरंतर विकसित होइत रहत। 300 वर्ष पहिने अहाँके या 400 वर्ष या 500 वर्ष पहिने भाषा मैथिली किछु अलग छलै, एखुनका प्रेजेंटमे मैथिली अलग छै। आइसँ 30 साल पहिने मैथिली अलग छलै। तऽ समय के अनुकूल जेना जेना अहाँके शिक्षित होइ छै तेना तेना अहाँके जे छै मैथिलीमे या किछु ने किछु चेंजिंग या हर भाषामे चेंजिंग होइत रहै छै। किछु दोसरो भाषाके अपन भाषामे शामिल कऽ लै छियै, ठीक छै, जेना देशज विदेशज भाषा सब जे होइ छै। तकर बाद भाषा सांस्कृतिक वाहक अछि, सांस्कृतिक वाहक अछि, यानी भाषा के माध्यम से समाज के, संस्कृति के, परंपरा के, लोक जीवन के, सभ्यता के सुरक्षित रखे। ठीक छै। सीटेट लेल महत्वपूर्ण अहाँके प्रश्न भऽ गेल, तथ्य भऽ गेल। भाषा जन्मजात नहि अर्जित संपत्ति अछि। याद राखब, भाषा जन्मजात नहि अर्जित। मानि लिअ जरूरी नहि ने छै कि अहाँ मातृत्व भाषा सिखलियै तऽ ओते पर सीमित रहि जेबै, अहाँके अर्जित करल जाइ छै ने। हम भाषा, भाषा समाज में विकसित होइत अछि, यस। भाषा निरंतर परिवर्तनशील व विकासशील अछि, यस। भाषा विकास विनियम सबसँ प्रभावी माध्यम अछि, यस। प्रत्येक भाषा के अपन नियम या व्याकरण होइत अछि, यस। ठीक छै। एमसीक्यू, भाषा जन्मजात अछि कि अर्जित? तऽ अर्जित अछि, जन्मजात नहि। भाषा के मुख्य रूपे की अछि? तऽ सामाजिक व्यवस्था अछि। ई ऑब्जेक्टिव भऽ गेल। एहिमे हम टेस्टो लऽ लेब, अहाँ सब चिंता नहि करू, अहाँके एक साइडे पर टेस्ट भऽ जायत। भाषा के प्रमुख उद्देश्य की अछि? तऽ विचार आ भावक आदान प्रदान अछि। समय के संग भाषा में परिवर्तन होइत अछि। ई भाषा कोन प्रकृति अछि? तऽ परिवर्तनशील। भाषा में यानी परिवर्तन होइ यानी परिवर्तनशील होइत अछि। भाषा संस्कृति की अछि? सांस्कृतिक की अछि? वाहक यानी कैरियर और कल्चर। ठीक छै। तऽ आजुक अहाँके क्लास समाप्त भेल। काल्हि पुनः अहाँके 7 बजे क्लास, 7 बजे क्लास रहत काल्हि पुनः। ठीक छै।